कहलहुँ की माय कतऽ गेलै? हमरा की पता, अहाँ कतऽ चलि देलियै? जाइ छियै, सरके फोन आयल छलै, बुझलियै? हँ। बहुत मतलब कड़ा ड्यूटी भऽ गेलै हँ, कुछ आतंकवादी जे है अपना देशमे घुसि गेलै हँ, ताहि दुआरे सर कहलकै कि जैसे हो वैसे तुमको आना पड़ेगा। तो जाना बहुत जरूरी है ना, देश के रक्षा के सवाल है, देश के सवाल है, ताहि दुआरे जाइ छी। माय कतऽ गेलै? अहाँके देश के पड़ल रहैया, चिंता रहैया, लेकिन घर में बहू के चिंता ना रहैया, माय के चिंता ना रहैया। बौआ, अरे बाते ने अहाँ समझै छी। हँ माय। ई बैग आर लऽ कऽ निकलली, चप्पल में कते माटि लागल रहो, कल पर छोड़ि देलियै तऽ या धो देलियौ। ले पेन ले, जूता कले हरदम पेनहने रहै छै। माय, हम जाइ छौ ड्यूटी पर, बुझली? ड्यूटी पर? सर के फोन आयल छलै केना ना बात कुछ आतंकवादी अपना अरे देश में बाबू, घुसि गेलै। साल भरि पर तऽ अयबे कैले, आ राति अयले अखनी जाइ छै। माय, की करबी, फौजी के ड्यूटीए ऐसन होइ छै, ना जाने कखनी बोला लेते, कोई नहीं देखे गेले। अभी हम जिंदा छो, ना जाने कब हम ने मर भरि जेबो। ने मेघ ने एहन बात ने बाल रे बेटा, दुनिया ने में भरि नहि तोरा हम देखलियौ ने कुछ नीक बात जे छै से तोरा से हम बतियेलहुँ, आ तू केना चलि जेबे बाबू? आइ नहि जा, फोन कऽ दो सरके जे हम 2 दिन के बाद आबै छी। माय, एहन नहि भऽ सकी है। जब सर फोन कऽ देलकै तऽ हमरा से हेड है ना, ओकर बात हमरा माने पड़तै, आ खास कऽ के देश के प्रति तऽ हम जान भी दै लए तैयार छियै। माय, हमरे सबके चलते आइ देश टिकल है। अगर हम सब जे बुजदिल भऽ देबै, आ ई सेनाके माय रोए नहि है, आ सेनाके माय हिम्मत नहि हारे है। अहूँके हम कहै छी कि अहाँ ई सब मनमे नहि राखू, बस हौसला दू हमरा कि दुश्मन से हम लड़ि के आबू सीमा पर से। जिंदगी भर बाबू, बाबू कहानी हमरा एनाही कहि के तोहर चलि बाबू जे छै से सब दिना सीमा पर ड्यूटी करैत रहै छलै, अहिना आबै छलखिन, आ कहियो तऽ एना कऽ आबै छलखिन, बैग रखथिन आ कनि पैर हाथ धो कऽ खाय लए बैठथिन कि फोन आब खयबो नहि करथिन, भागि जाथिन। तऽ अहिना करैत करैत बेटा तोरो वएह कहलियौ जे नहि कर फौजी के नौकरी, तऽ तूहो इएह नौकरी करऽ लगले। आ की माय, हम अहाँके पता रहे फौजी के नौकरी सबके बस के बात नहीं केना। जब जेकरा फौजी के जिंदगी इएह होइ छै तऽ कथी लए बेटा के करऽ देलियै ई नौकरी? आँय कनिया, सब कहलकै जे पहिले नहि तऽ एते कड़ा ड्यूटी नहि होइ छै, आब छुट्टी मिलै छै, तऽ तें हम बेटाके ओहिमे जे छै से ज्वाइनिंग करवा देलियै। बियाह केलहुँ अरे ठीक माय। से सोहाग राति नहि मनेलहुँ। एहन बात नहीं मान। आइ हमर बाबू देश के प्रति शहीद भऽ गेलै तऽ हमर सीना गर्व से चौड़ा भऽ गेलै कि हमर बाबू देश के प्रति शहीद भऽ गेलै, आ ओकर बेटो फौजी बनलै। तऽ तूहू सब अगर कहियो हम शहीद भऽ जेबौ तऽ तूहू सब अपन सीना चौड़ा करिहे आ गर्व करिहे कि हमर बेटा एकटा फौजी छलै आ देश के प्रति शहीद भऽ बाबू, गेलै। एहन अहाँ बात चिंता नहि नहि करब, बुझलियै? अहाँ ई नहि सोचब कि हमर पति मरि गेल, अगर कहियो शहीद भऽ जायब तऽ। कहि देलहुँ हन, उल्टा सीधा बार बार नहि नहि तऽ बाजल फोन करू लगा हरदम। कऽ बुझलहुँ कनि कि नहि? ला ने सर से हमे बात कऽ लै छी। ये एहन कोनो बात नहीं है, बस हमरा जरूरी है, जाना है तऽ जाना है। कहियो माय बस के तबियत खराब बहुत छै, ताहि दुआरे डॉक्टर लग लऽ कऽ जाइ छी। आइ रहि जो ने बौआ। नहि जाउ ने अहाँ। देखू, अहाँ एक फौजीके पत्नी छी, अहाँ हिम्मत नहि हारू, बुझलियै? अहाँ तऽ हमरा हौसला दू, हमरा भरोसा दू कि जंग जीतके अहाँ आयब। अहाँ जेना दिल घबरेबै आ हर फौजी अपना परिवारके लिए जे कमजोर भऽ जेतै, फेर केना दुश्मनसँ लड़तै आ सामना करतै? ताहि दुआरे अहाँके कहै छी कि अहाँ हमरा हौसला दू आओर हम जंग जीतके आयब। कानू नहि माय, हमरा आशीर्वाद दू। ठीक है, जाइ छी। फेर हम जायब तऽ फोन करैत रहब। की ठीक हो ना, चलै छी। बौआ। ए मंगला बौआ, काकी कनि खुरपी चाही। खुरपी? आइ आइ नहि, अहाँके जरूरी रहए? हमरा अङ्गना अहाँ कथी लए एलहुँ आइ? हँ? किया? किया? जाउ ने, अखन जाउ ने बौआ। हाँ माय। कहलियौ कि असगुन भऽ गेलौ, आइ नहि जो बाबू, किया तऽ विधवा औरतके मुँह देख कऽ जाइ छै तऽ कुछ ने कुछ जे छै से घटना भऽ जाइ छै। बाबू, नहि जो। माँ, एहन कोनो बात नहीं है, कोई विधवा कोई ऐसा कुछ भी नहीं, बस वो भी इंसान है। भौजी, बौआ। गोर लगै छी, गोर लगै छी भौजी। जाइ छै ड्यूटी पर, काल्हे आयल छलियै, लेकिन एकाएक सर फोन कऽ देलकै ने, जाउ, तैं भगवान जा रहल अहाँके छी। जय जय करे। हँ हँ। बौआ, एने सुन, तोहर बाबूजी जे रहथिन बगलमे जे छै ओ काकी, अहिना जे छै से खतम भऽ गेलखिन तऽ तोहर दादी कते रोकैत रोकैत रहि गेलै। ताहि टाइममे हमहूँ नवे लोक तारि रहियै, तूहे एकेटा हमरा 6 महीनाके कोरामे रहै, आ तते रोकलखिन तोहर दादी, तोहर बाबू नहि रोकलखिन, आ तब जाकऽ आइ शहीद भऽ गेलखिन। तऽ हम नहि सोचै छियै बाबू जे तू एनाही भऽ जेमे। आइ नहि जो बेटा। सुनू ने, अगर माँ कहै छथिन तऽ बात मानि लू ने, नहि जाउ ने। माय, तू एना नहि कानखी। देखी, हम तोहर बेटा छियौ, तू हमर माय छी। तोरा कोइक से हम जन्म लेने छियौ, तब ने शेर छियौ, आइ वर्दी पहिनने छियौ। हमहूँ जे बुजदिल भऽ जेतै तऽ केना काम चलती के बाबू ई बात तऽ हम सही समझ मैं एहन कोनो बात नहीं लेकिन हम माय छो माय के ममता तऽ तू जानै छी हमरा जी घबरा रहल छो बाबू नहीं जो चल ठीक हो नहीं जो आए फिर बात तू मान ना माय हमरा जाना बहुत जरूरी है हमरा जाए बउआ वही के कारण जे छै से हमर बेटा के नहीं जान की ने की हैत तऽ ये के कहलक आबै ला हमरा अंगना खुरपी के लेल और अंगना में अहाँके खुरपी नहीं भेटल आँय आ तब आबि गेलियै ई दोछिया जे छै से हमरा ओतने बेटा के रास्ता काटि देलक जखन की जखन हैत की जखन नहि घर में कोनो शुभ काम होइ छै तखन ई बिलाइ जकाँ आयत रास्ता काटै लए एहन किछु नहि छै एहन किछु नहि छै खुरपी मंगायल छै खुरपी मांगे ला आबू आ कोदारि मांगे ला आबू और कतौ नहीं भेटैया हमरा नहि बुझल छलै मंगला बौआ ड्यूटी पर जाइ छै नहीं के नहीं जाने छै जे ओकर बेटा कान काल्हि खोल खुना कऽ अइले सुनि लू आइ तारीख से अहाँ हमरा अंगना नहि आयब हँसुआ खुरपी आ कोदारि मंगै लए बुझलहुँ हमरा अंगना नहि अहाँ आयल करू केहन अछि अपना से के तऽ खैबे केलहुँ एनाहि चाहै छी जे दोसरो के जे छै खा दे जाओ हमरा अंगना से कभी फिर दोबारा नहीं टपब जाओ चलू माय कनिया हाँ माय हमर करेजा जे छै थर थर काँपैया केना दिन मन भऽ रहल यऽ नहीं माय सब्र करू और आशीर्वाद दीदी जे कहिना हिनकरा बेटा के भगवान लंबा आयु रखे और जहाँ गेलखिन तहाँ सुफल मिले के तऽ एनाही विधवा औरत जाइत कला जे छै से भेट गेल रहै अहाँके ससुरके तऽ ई हाल भऽ गेलै हमरा वएह हालत जीव जे की हैत की नहि अशुभ बात नहीं कहथिन चलथिन घर चलथिन अशुभ बात नहीं कहथिन जाइ छी कनि धानो तानोके देख लेबै आ एकर बाद कनि टोला पर घुमलो बहुत दिन भऽ गेल घुमि लेब गे माय गे माय गे किया चितन भऽ कऽ पड़ल छै गे गे माय गे माय मैं तऽ मंगला छियै यौ गे माय ई मोटा चोटा लऽ कऽ सबटा पड़ल छै गे माय गे माय यौ यौ मंगला बुआ यौ यौ उठू ने यौ की भेल यौ किया सुतल छियै यै गे माय गे माय गे माय सासो तासो नहि एकर चले है कुछो गे माय गे हौ भगवान हौ भगवान की भऽ गेलै गे दाय गे दाय बेर तऽ जाइ छियै एकरा माय के कहै लए हम दऽ दै छै रौदमे सुखै लए तब ने जरतै नहि गे माय गे माय गे माय जुलुम भऽ गेलै गे या दीदी या दीदी जुलुम भऽ गेलन या हिनकर बेटा जे छै मंगला से आड़ पर सुतल छल एक्सीडेंट भऽ गेलन दोसर कोई हेतै हमर बेटा तऽ गेलै बॉर्डर पर ड्यूटी ये दीदी हम नहि चिन्है छियै कोनो हिनका बेटा के मंगला के हम नहि चिन्है छियै कतऽ छै काकी आड़ पर सुतल या आड़ पर चलो के की कहै छियै अहाँ कहाँ छै चलू या दीदी या देखियौ नहि छै के माय गे माय के बारी जुलुम भऽ गेलै हो भगवान मामा रे रे बाबा रे तऽ किया एते सुति रहलै गे माय गे की भऽ गेलै काटू गे सासु आर नहि चलै छै बाबू गे गे कल मुही मसो मसिया के मुँह देखा चलल आ की भऽ गेल हमरा बाबू के ये कते रे बेटा रे रे तोर बाबू दुनिया से चलि गेलो अब तोरा लग हमे जिए छलियो रे रे अब केना हम रहबौ रे रे तोरा बिना केना तोर माय जीतौ रे रे बेटा रे तोरा कहलियौ आए नहीं जो ड्यूटी से हमर बाबू अच्छा एले बात काट गे मैं गे मैं गे मसो मसिया हरा शंखनी अइले हमरा बेटा के रास्ता काटि देलकै आ जाइते काला भेटलै तखनी हमरा जी सुखै छलै की हेतै की नहि गे मैं गे मैं ये देखो ये केना हमरा बच्चा बिना ये अरे बाबू रे चलो आ बुझना छलै एना भऽ गेलै कनिया रे बाबू कनिया मोन रे खराब तोरा लऽ कऽ जे छै से माय जिंदा रहै छै कनिया रे कनिया रे उठ ने आब के देश के जे छै से रक्षा करते रे बाबू रे तू कहै छली हम देश के रक्षा करे ला